केला पितायल छियै? कैला पितायल छै से अहाँके नहि थाह बा। ए छोड़ू ना आब, आइ रोज नहि देले तऽ की भऽ गेलै? काल्हि प्रपोज डे है ने, रोजे लऽ के प्रपोज कऽ देब ने तऽ भऽ गेलै ने रोज डे आ प्रपोज डे। रोज डे तऽ मना भी नहीं पैली आ कथी प्रपोज डे मनाए। सोचली घर में पाखी रहतियै तऽ ओकरा लग धऽ देतियै छौड़ी के, हम चल जैती खेत। कतऽ चल जाइ हम डोलबी से नहीं जान। चल न तू, हाँ कखनी जायब हम खेत, कखनी जेबै, कखनी धनिया तोड़बै से नहीं जाय। हवा बहऽ लगली। चल न तू, कथी तक लगली? आँय वहाँ पाखी होते सुतल है। पाखी कहाँ? पाखी वहाँ गाछी है। ओय गाय नहीं, इहो छोड़ी के ने कहलिए कि पाखी ले रही जे तकरा भरम ढुकि गेल है दिमाग में। कतऽ है पाखी? झूठे बजैत रहे है। चल चल, साग तोड़ै छी, चल। साग हेतौ तोरा तोड़ल गाय बेटी? साग हेतौ तोड़ल? ये एते बैठ तू, हम तोड़ै छी। ये उ बुढ़बो चलि एलियै, देखियौ ने। बुढ़बा चलनी अली ऑलरेडी सार झाड़ा फिरी छलिया। एक तरफ बुढ़बा, एक तरफ अहाँके माय, कतऽ भागब अपना दुनू गोरा? यहाँ निकल अरे सार, कते अतरी में बैठल। ये बड महकी, हमरा बर्दाश्त नहीं होती ये। ई बर्दाश्त करू ने, अहाँके माय तऽ यही खेत में साग तोड़े लागल। एलो से निकलबी तऽ देख ली ले। कनी और घुसका पड़ते। आ आ आ के दैया बुझाय लोक सब सागो तोड़ के लोक चलि गेल है के बेटी। बलग में चलि एलै, आब हमरा बर्दाश्त नहीं होती, हम जाइ छी। कथी करबी सार बुढ़बा तारो सठियाई। बाऊ हो, आब तऽ हवा के झोंक अभी हमरा बुते नहीं होइत। हाँ बुढ़बा, हाँ तोरा दिमाग नहीं है यार, सटिया हिला अभी। ए ए ए, के छ के छ? पाखी के दैया? ये निकलू निकलू जल्दी। ए ए ए, ई सरवा के? ए ए ए, निकल निकल त निकल त। के तरह से फंस कथी करै गेल छी तू एहि लगाय? ए ए, ई के भागले, के भागले? या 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 या। नहीं गे, ई तऽ ई छोरा है नितेशवा। आ गए कथी कर छलियै एहिठिना? आ ई कथी करै छथिन हमर खेत में? आँय? अरे कनिया, एकदम हम मैदान करे चली, ई सब कथी करे चल से नहीं हता, लेकिन हम मैदान करे चली। नहीं नहीं, बाहर आओ त, खेत से बाहर आओ त। तू यत गे, यत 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 यत, आबो त कनी बाहर आ। अपनो बात देख ले, खेत में झाड़ा फिरे बदल खसल है। आय जे हमर खेत में आबि के हो गई है, अपन खेत नहीं सुधाई है। आय या या तो हम के जे के रखै है खेत में, घिना देना है है के सबके अरे निर्लज्ज। हमर बात छोड़ो ना, लेकिन तोर बेटी छाड़ा जने कथी करे चलो से बात करो ना। हाँ हाँ, से बात तऽ ठीके। कथी होइ छलै, कथी होइ छलै छोड़ा दे खेत में? आय कथी कर छलियै? तू अइली ओहि लागी नुका गेल छलियै गे मम्मी, कहाँ कुछो कर छली। बुढ़बा हो गेल छलै तऽ फंसबियौ हमरा, अपना बचे के डर से। नहीं तो तू छोरा से बतियाइ छलही? आय छोरा से बतियाइ छली ना? हाँ। क्या दिन मना केने छु, क्या दिन जो छोरा से तू नहीं बतियो, छोरा वाला है, लफुआ है। तो ये छोरा निक लगैया, आय गछपिया निक लगैया। इहे बुढ़बा के चक्कर में सब होई, नहीं हमरा खेत में होइतै आ नहीं कुछो होइतै। ए, हम तऽ हगै छलियै आ तो कथी करै छला छड़ा जने? ध्यान नहीं बुझलिए, ओते कले चुस्की लै छथिन। पकड़ो तो अपन लाठी। आइ दिन के बाद जे देखलिए ने खेत में हगैत तो बेसतर कऽ देबै, बुझलखिन कि नहीं? निर्लज्जा बुढ़बा। ए, हमरा कथी देखबै? देख अपना बेटी के, हम जाइ छी। तू चुप हग, नहीं हग तो तऽ नहीं होती एते। भेलो कि नहीं? आइ कहियो ने देखी अपन बेटी के। आगे निर्लज्जा, तोरा लाज नहीं होय हो? आइ कोनो गतर में नहीं घिना देबै नाम गा। बियाह करबै उछड़ा से? आइ मम्मी एकरा करा दे। तेहन लाज नहीं होय हौ छोटकी बहिन कहियो? आइ एतने टा धिया पुता के, हमरो धिया पुता के सनका देत, बिगाड़ देत। तोरा बियाह करके ने पठैये पड़त, नहीं तो छोड़ी के असर पड़ि जायत। चल तू घर घर चल, ओ छोड़ियो के लग चल। आ कनी घर आबे दे तब तोरा हम देखबै छियौ। बाप के कहि के एकरा बियाह कराइए दै छी। गे दैया, गे दैया, दबाइयो छिटली यो तैयो मुन्ना कोभी नहीं भेल, ने कोभियो नहीं, एगो दूगो छली भेल, पूरे बेट खाओ की बेट सुन तोड़ लेके। कतऽ जाइ छियै? कथी भेल के लती हकाइ छियै? आँय? नहि कुछो, जाइ छलियै घरे। चल घरे। माटी सब करे लागल है दिन सब में। आँय के छिया के भेट सब में केते लागल है। आ कथी भेलै ये? नहीं कुछ भेलै भौजी, नरिया के लेबारे लगलियै, ओहि दुआरे के यहाँ दोखते दोखते चलि एलियै। आइए यहाँ के दिन देखार में नरिया की कथी सब दिन मिले अबै छी ने आँय तऽ उहे तोर ओकर मतारी तो ओकर बाप होते खेंगारे तो उधर भगली छिछियाइले। ये बात नहीं भौजी, कई बेर कहूँ नढ़िया खेंगारी छलिया। हाँ, हमरा दिमाग में ना बेवकूफ लिखायल है ना, नन्हिया के खेंगारी हब खेंगारी के खेंगारी से हमहूँ बुझै छी, बुझलियै? अहे बात बन में ने भेटे वाला काम नहीं करू, एना केओ जो देखत रहे तो पिट पिटा छोड़ा देत, बुझलियै? थुथुर जगह अभी तोरे भेंट करी। हां बुझ गेलियै, कहले कथी करै छी खेत में? कथी करै छियै नहीं देखै छियै? दवाई जे छीट देलियै आ कहली केना पानी पटा देल तऽ पटा देलियै हैं, आ धनिया देखू तऽ बंठे रहि गेलै, एको रत्ती बढ़बा करली वो तऽ बिसरि गेलियै। हां बिसरि गेला, छोड़ के छोड़ के भेंट करला छै केना बिसरै छी तऽ आँय से बिसरै छियै? टाइमे पटाबे जाइबे भेंट करे जा नहीं आबी छी हम उधर फंसू हम नहीं। देखी तऽ ई धनियो जे है ए टाटे वाला जगह कहलियै या मोर्चे वाला के ये के पानी पटा दू ना तो नहीं पटा दे के छौरी जरे खाली भेंट करे अभी हब। एक दिन अपने पिटाई लगती रे तो अपने सुधर जेती, ओना सुधरबे नहीं करती। नहीं नहीं नहीं, ओकरा तऽ अथी रोज दै लए तऽ बिसरलियै नहि, घरवला के धोबै चट नहीं दऽ देने। तऽ अहाँ केला नहि एली भोर से? हाँ आब अहाँके ने रोज day, propose day, kiss day, hug day, chocolate day, जते डे अबै है सब घरेवला जरे मनाउ, आब हमरा से कोनो मतलब नहि है अहाँके। ई केहन बात बजै छी? हम तऽ खाली ओकर मोन राखैके लागी कनिका अथी करै छी, नहि तऽ ओना आ नहि भेजबै तऽ कथी कहतै कि केहन हमर घरवाली बिसरि गेलै तऽ एते पैसा भेजै छी आ नहि हमर ध्यान। हाँ तऽ ई कहि देबै ने जे बियाह भऽ गेलै, कोन जरूरी है कि ओ सब करनाइ, से कहि देबै ने। नहि करबै तऽ ओला मनमे दुख भऽ जेतै। आब ओकरा अहाँ भेजै छियै तऽ हमरा मनमे दुख होइया। नहि कैला ओना बजै छी, कैला मनमे दुख करै छियै? लेकिन नहि जे भेजबै तऽ ओ जे हमरा लग पैसा भेजै से तऽ नहि देतै, तऽ फेर अहाँके पॉकेट खर्चा कतऽसँ निकलत? ओएह पैसे दुआरे हम सहि जाइ छी, बुझलियै कि नहि? नहि तऽ ओकरा जे अहाँ भेजै छी तऽ हमरा ठीक नहि लगैया। तऽ आब कथी ओकरा जरे बातो करै छी अहाँ नहि तऽ हमरा पित्त लहरैत रहैया। चलू हम कुछो नहि बुझै छियै, चलू दुनू गोरा बियाह कऽ लै छी, ओहि घरमे रहबे नहि करू अहाँ। से जे ध्यान रहै तऽ कुमार रहै बियाह नहि करलियै, बियाह कऽ कथी करऽ जायब एनाहिते मिलब। अहाँ कथी कहलियै? बियाह भइयो जेतै तऽ हम अहाँके ओतने प्यार करब, हम ताहि भरोसे रुकि गेली ने आ बियाह करऽ देली ने। ताहि अहाँके माया नहि करै छियै? मतलब हम नहि माया करै छी। अहाँ नहि चिंता करू, वैलेंटाइन डे दिना ने हम पैसा जमा करने छी, अहाँके चेन बना देब सोना के। सोना के चेन? हाँ। एके भेल वाला बना देबै? आब से अहाँके गिफ्ट देब ने, एखन तऽ अकेला कहू, एखन तऽ कहि देब तऽ अहाँ बुझे लेबै। हाँ तऽ एक आना के ने चेन बना देबै। अरे एक आना कम चेन होइ है? अहाँ बेसी बुझै छियै। से है मर्दवा के कम पैसा बचबे के फिराक में रहब होबे, ताहि दुआरे कहलियै। ओहि खेत में शुद्ध सँ नहि फिरऽ दल जाइ छी, ओनिये फिरबै शुद्ध सँ जा जाइ छी फिरबै। रे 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 दीपका रे रे, कथी करै छियै? ए तऽ तू करै छियै तऽ तोरा कोन काम छौ तो मर्दे? रे ओनी जाइ छी तऽ छाड़ा छौरी है घुसियाल, ओनी आबै छी तऽ छाड़ा मौगी छ घुसियाल, केना ओ विचार हमरा सबके नहि जियऽ देबै? ए मर्दे, हम एनहर छी बैठल तऽ तोरा केना कऽ हम नहि जियऽ दै छियै से बात कहऽ तऽ। रे ओनी जाइ छी जरा फिरे चली तऽ छाड़ा छौरी चले घुसियाल, कहलियै आब जाइ छी ओनीमे आरामसँ कनि मैदान करब, से एनी देखै छियौ छौड़ा आ मौगीके घुसियाल। हौ बेसी घुसियाल घुसियाल नहि करऽ के, हम सब जाइ छी, तोरा जते मन होइ छै ने तते मैदान करऽ लए मरते कहीं। चल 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 जो जो जो। केकर बेटी पुतोह है, एको रत्ती लाज शरम होइ है कि नहि? आ डिबका के तऽ बियाहो नहि भेल, उ कोन मौगी जने फसल? ए बात के आब कथी कहै छै, पता लगबऽ पड़तै कोन मौगी जने। ताबे हमरा आब आरामसँ मैदान करै छी, ताल न करबै तऽ गारि पड़तै। कनिया छोड़को ता। हाँ दीदी कहलियै, अपन देवर के नहीं समझाबै छ, घर वाला विदेश में छ, तू देता छ ने, तू तो समझा के राख सकै छ ने। अपना देवर के तऽ हम समझेबे कर छी, अहाँ के बेटी नहीं समझी हब, बुझलियै? हमर देवर से घरे जे रहब ने तऽ फोन कऽ के बजबित रहब। ए फोन करके बजबैत रहे तऽ मतलब सब गलती हमरे बेटी के आय? तऽ हम कहै छी आ उ फोन नहीं कर है, हमर हाथ में मोबाइल रहे तब तब 10 बजे रात के फोन करत रही आय, से देवर के समझाबै छ? हम समझा लेबी हम, बुझलियै? ओना नहीं देखै बाजू। है, खेत तेत में जाइ छ मिले ले, बुझल कि नहीं? टोला मारला के लोग की कहते हमरा से कहता आय? बढ़िया बात बुझाई है सब। तऽ हमरा कथी, तू समझा लेबी ने। कथी के हल्ला है फसगत? नहीं नहीं, उहे हमरा बेटी ज्यादा फसल है ने कर देवर, तू एक जे समझा लिअ की कहते टोला के? टंका पीट के लोग कहूँ कहते कि फंसल है हमर बेटी उहे तो। दिमाग नाम के चीज नहीं है ओ कथी दिमाग नहीं है ओकरे कहै छी ने समझाबै ला हैं समझाबै लए कहै छियै आए दीपक बौआ ये एकटा हमरे देवर अभी भेंट करके ककरो बेटी अभी है ने ओ ओहू दिन हम ओहि देखली कतौ भेटे है तऽ दुनू गोरा के मन से भेटे ने तो हमरा हिसाब से कथी रहत भौजी बढ़िया बात से मालूम है कथी सब गोरा जानिए दुनू के बियाह करा दी ठीक रहे अहाँ तऽ बजबे नहि करू अपना जेना मौगी जरा फसल है तऽ हमरे बेटी के साने ला अब हमरा चाहिए पहाँ कैला जाइ छी हाँ तऽ नहि भेटै अहाँके छौड़ी नहि देखा दी मौगी के पटियाना छी तऽ हमरो बेटी के देखे कथी देखे बुझै जे छी आने ते आने बाजू बुझलिए कि ने कहियो लऽ कऽ भागि जायत उठा तब का निकलबा बेटी के तब अपन तकैत रहब चारू एरिया अपने मने लऽ के चलि जेतै तब। टांग काटि देबै लेकिन लऽ के जे नहि जाय देबै भागि जायत आ तब नाम गाम घिने केना भागि जाय ने से देख ले बुझलिए कि ना सब तरी वाली के बेटी नहीं भगते सही तू सार के राखि देबै बेटी के लेकिन भाग ये दीदी ए अंदर वाले कथी दीदी हँ जा जाय दियौ ने भाई ओकरा कैला ठोकै छी कथी कहै छियै जब प्यार करे है ने नितेश बा लऽ कऽ भागि सकै छै देखबै ई कथी कऽ लै के अच्छा हम कहिए देबी अपना देवर के साथ लइए के चल जाओ ये से ठीक रहती।